ओम तत्सत। ओम देवी प्रपन्नार्थ हरे प्रसीद प्रसीद मातर्जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य। आइ एकटा हम देवी भागवतक अति बड़ा विस्मयकारी अद्भुत कथा स्यमन्तक मणिक कथा हम सुनायब, जे बड़ा सरस छै, सुनऽमे बड़ा आनन्द आबै छै। ओ स्यमन्तक मणिक कथा देवी भागवतके दोसर अध्यायमे उल्लेख अछि। सूतजीके उक्ति छनि जे भोजवंशी सत्राजित द्वारकापुरीमे छलाह। हुनक मित्र छलाह सूर्य। मित्रक ओ सूर्यके सङ्गे हुनका मित्रता छलनि। मित्रक सङ्ग ओ सूर्यक परम भक्तो छलाह सत्राजित। एक समय सूर्यलोकक दर्शनक सङ्गहि सत्राजित पर सूर्य भगवानके हुनक भक्तिभावसँ प्रेमसँ प्रसन्न भए सूर्य सत्राजितके स्यमन्तक मणि बड़ा प्रसन्नतापूर्वक देलनि। मणि धारण कए ओ द्वारकापुरी अयलाह। ओ ततेक प्रकाश ओहि मणिके छलैए, स्यमन्तक मणिके, जे सूर्यके समान प्रतिभावाला ओ सत्राजितके देखि सुधर्मा सभामे कृष्णके से नागरिक लोकनि कहलखिन जे सूर्य भगवान अहाँके दर्शनार्थ आबि रहल छथि। ई सुनि कऽ कृष्ण भगवानके तऽ हँसियो आबि गेलनि। कहलनि जे बाल स्वभाव अहाँ सब नागरिक लोकनि सत्राजितके स्यमन्तक मणिक धारण कए आबैत छथि से बात नहि बूझि सूर्य आबै छथि से अहाँ कहै छी, ई बात सम्भव नहि छै। ओ सत्राजितके गर्दनमे एकटा स्यमन्तक मणि छै, तकर प्रभाव छियै। ओ स्यमन्तक मणि लऽ कऽ जखन ओ सत्राजित घर गेलाह तऽ स्वस्ति वाचन पूर्वक अर्चन पूजा आदि कऽ कऽ सत्राजित स्यमन्तक मणिके घरमे स्थापित कयलनि। ओहि मणिक प्रभाव छल जे मणि लग कोनो प्रकारक महामारी, दुर्भिक्ष, उपसर्ग जे भेलै, भूकम्पादि प्राकृतिक संकट भय ओहिठाम ओहि मणिक लगमे उत्पन्न नहि होइत छलै। दोसर ओकर प्रभाव छल, विशेषता छलै जे ओ मणि 8 भार सोना प्रत्येक दिन से प्रदान करैत छल। एक दिन सत्राजितक भाइ प्रसेन स्यमन्तक मणि लऽ के गर्दनमे धारण कऽ लेलक आ एकटा घोड़ापर, उत्तम घोड़ापर चढ़िके आखेटके निमित्त ओ जङ्गल गेलाह। हुनका एकटा सिंह मारि कऽ मणि लऽ लेलक। घोड़ा सेहो मरि गेलै। बादमे सिंहके मारि जाम्बवान मणि लऽ लेलक आ ओ मणिके अपना गुफामे बन्द कऽ रहऽ लागल। प्रसेनसँ मणि लऽ के ओकरा मारि देलक। ई किंवदंती द्वारकामे फैल गेलै। मणिके लोभी कृष्ण छलाह, वएह ने तऽ प्रसेनके मारि देलखिन। ई अफवाह सम्पूर्ण फैल गेलै। आब ई सुनिके कृष्णके बड़ा तकलीफो भेलनि। ओ विचार कयलनि जे हमरा तऽ अफवाह लागि गेल, आब एकर कोनाके से अफवाहके समाप्त करी। तऽ आब एकर विचार कऽ के ओ एक दिन कृष्ण किछु अपन नागरिक सबके लऽ लेलनि आ ई पता लगबऽ लागला जे प्रसेनसँ के ई मणि लऽ लेलकै से पता लगबऽ लागला। तऽ ओ की कयलनि तऽ कृष्ण पता लगबैत ओ जाइत गेला जङ्गल। जङ्गलमे से जाम्बवानके घर तक खून बहैत देखलखिन। तहन हुनका पता लागलनि कि शायद एकरा केओ मारि देलकै। ओ मारने रहै एकटा सिंह। सिंह मारिके प्रसेनके ओ छीन लेने रहै मणि आ ओ सिंहके मारिके ओ जाम्बवान अपना गेट लग जाके अपन गेट बन्द कऽ के से ओहिठाम ओ भीतर चल गेलाह। ओ मणि चल गेलै की ना छै जाम्बवान लगमे। जाम्बवान लगमे जहन गेलै तऽ कृष्ण भीतर गेलाह। नागरिक सबके कहलखिन जे अहाँ एहिठाम रहू, जा हम नहि आयब ताबत काल तक अहाँ सब एहिठाम बैसल रहब। 10 दिनक बाद नागरिक सबके पता लागलै, अन्दाज भेलै जे भरिसक कृष्ण नहि छथि। ई विचार कऽ के पाछाँ वसुदेव से जखन ओ भगवान कृष्ण ओ चल गेला भीतर, आ जहन नागरिक सब चललै तऽ हुनका वसुदेवके बड़ा दुःख भेलनि जे कृष्ण कतऽ गेलाह, की भेलै। ओ की कयलनि तऽ ओहि खोजमे से नारद जीके कहलखिन जे सरकार अपने हमरा श्रीमद देवी भागवत सुना दिअ, ई महापुराण छी। एहि देवी भागवत पुराणसँ ओ सुनलथि। 27म दिन तक जखन भगवान कृष्ण नहि एलखिन, ओहि बीचमे ओ देवी भागवत सुनिकऽ भगवती दुर्गाके से कथा श्रवण कयलनि। देवी दुर्गाके तऽ प्रभाव छै जे तीनू लोकके स्वामिनी भगवतिये छथिन। ओ मणिपुरमे निवास करऽ वाली भगवतीके कथा सुनिके जखन ओ 27म दिन बीत गेलै तऽ भगवान कृष्ण ओहि बीचमे ओ जाम्बवानके मारिके ओकर एकटा बेटी छलै जाम्बवती, जाम्बवतीके सङ्ग से ओ जाम्बवान विवाहो कऽ देलखिन। अन्तमे ओ मणि कृष्णके दऽ देलखिन। ओ मणि कृष्ण अपना सङ्गमे लऽ कऽ जाम्बवतीके साथ विवाह करैत आबि गेलाह द्वारकापुर। देवी भागवतमे भगवती दुर्गाक पूजा अर्चना जे ब्रह्मा विष्णु महादेवक उत्पन्न केनिहार छथि, शुम्भ निशुम्भके मारनिहार छथि, ओहि भगवतीक प्रभावसँ जखन कृष्ण अयलाह तऽ ओ 27म दिन ओ हुनक पिता वसुदेव जी से ओ भागवतक कथाके अन्त कऽ देने छलखिन हेँ। आ ब्राह्मण भोजन कराके सबके बहुत बहुमूल्य दक्षिणा ईसब प्रदान कऽ के जखन ओ से ओ ब्राह्मण लोकनि जा लगलाह, ओहि समयमे समन्तक मणि लऽ के भगवान कृष्ण अपना गर्दनमे जाम्बवतीक साथ अयलाह। आ ई सब देख के बड़ा खुशी भेलखिन जे देखियौ ई देवी भागवतेके प्रभावसँ, ई भगवतियेके प्रभावसँ ई मणि सहित लऽ कऽ भगवान कृष्ण अयलाह हेँ। बड़ा प्रसन्नता सबके भेलै। सब गोटे ओ कथा के की नाम छै ई भगवतीके प्रशंसा करऽ लागलखिन जे भगवतीके सामर्थ्य बड़ छनि। कृष्ण 27म दिन जहन अयलाह हेँ तऽ ओ सबके खुशी भऽ गेलै। आ ई एहि कलङ्कक नाशक चरित्रक पाठ जे सुनै छथि, जे केओ एकर निष्कपट भावसँ ई भगवानक कथा समन्तक मणिके कथा सुनै छथि, ओ पूर्ण सुखी भऽ जाइ छथि। हुनकर सब कामना पूर्ण भऽ जाइ छनि, सुखी भऽ जाइत छथि आ मृत्युके बाद मोक्ष सेहो भेटै छनि। ई देवी भागवतक दोसर अध्यायके कथासँ हम एहि कथाके लेलहुँ अछि। आ ई अति सुन्दर बड़ा मनोरम कथा छै समन्तक मणिके। ई सुनबैत हम आइ ई कथाके अन्त कऽ रहल छी। बोल दे श्री भगवती माता की जय।